दबाव पिन्है ल। नहीं नहीं, ला। हमरा ले। ला साड़ी, ला ला साड़ी। ओए माय गै, एकटा साड़ी नहीं लेब हम एहन साड़ी। जाइ छी हम अपन। हार कथी ल छै? भरना छी कथी ल? आँय? गै माय। जेबै एम्हर। तोरा बोल, बाप बोल, के बोल, घर छौ, हमर बाप के हमरा ना घर छी। से। हमर बाप के ना जो छी, नहीं साड़ी आन। के छी। साड़ी लऽ के तोरा से जा, कन्हा छौ, जो जो जा। बाप रे बाप, जा, भाग। एहन नहि देखने। सबटा दुगनू आर छीन लेलक आ मारबो केलक, भगाइयो देलक। माय गै माय गै, एहन बेटी पुतहु नहि देखने छलियै गै। दुर्गा पूजा आबि गेलै, एकोटा साड़ी नहि छै। कथी लऽ कऽ हम जेबै देखै लए मेला? सभटा फाटि भाङि गेल छै, एकोटा नहि छै। पुरना नुआ लऽ कऽ जेबै मेला देखै लए? एकोटा नहि साड़ी छै। बौआ छी रे बौआ। हाँ हाँ। एना या बौआ। आइ आबै छै, गाय के कनि कुटी लगा दै छै लाइट में, फिर आबै छियै। अहन कनि मिला दै छै घास आरू। बौआ। हाँ, आबै छियै। ओहो बुढ़िया के साँझ मच रहल नहि होइ छै, हर समय चिल्लाइते रहै छै। कह, कतऽ गै छी? रे बाबू, हाक पारै छियौ तऽ तों कहै छी चिल्लाइते रहै छै। गाय के बुढ़िया। सानी लगाबै छलै एक भोर। आँय? गाय बाहर के लिए कोई सानी लगेने छलै? करो रहै छौ गाय पर चिंता के पड़तै की जे सानी करबौ? लगेबही। हम बैठल रहै छियौ। आँय? की कहै छी? सिधो के चाउर हमरे फटकि के दिअ पड़ै छै, तऽ की करबौ हम? हम एते राज काज करै छियौ बौआ। एते काज करै छियौ। हाँ, हाँ। आ तब हमरा ई बरला मेला मे, दुर्गा मेला छै, आ से जे छै से एकोटा ने हमरा नुआ छौ, ने एकोटा साजा, ने ब्लाउज। तऽ हम पुरने पिन्ह के जेबै देखै लए? घर में नहीं है साड़ी बक्सा में? एकोटा हमरा नहि छै साड़ी बौआ, तऽ हम की लऽ के जेबै अच्छा देखै ठीक छै। लए? तोरा साड़ी चाही ना? तोरा लेल हम साड़ी ना आबै छियौ बाजार से कीन के, बुझली? तीन चारि गो साड़ी ना आबै छियौ, जे तोरा पसंद पड़तौ से तो अपन पसंद करके लए लेहन। नीक साड़ी लिह, कनी मेला और देखै लए अच्छा। जायब। ठीक छै, हेतै हेतै, हम जाइ छियौ बाजार। नहि हम जायब। और तोरी के ई साइकिल छियै? कह तऽ, ई धिया पुता सब, अगत्य धिया पुता सब साइकिल के कनिया बना के रखि देने छै। देखिए तऽ कते लाइट देने छै एहिपर। ये साइकिल छियै कि ठेला छियै? घरमे जते सब कुछ ओते लाइन के रखि दै छै, लाइट दै छै। हम जाइ छियै बाजार ना लऽ कनिया लए साड़ी हेतै से साड़ी सब लए लैके छै। आ फेनो साड़ी तऽ लए लेलियै, आब जाइ छियै माँके कनियाके देखऽ देबै, जे साड़ी हेतै से अपन लेतै। जाइ छियै, आब अङ्गना ढुकै छियै। हँ, साइकिलके साइड लगा दै छियै, जगह पर लगा दै छियै। देलियै, आब हल्ला हल्ला करै छै माँके। माँ, माँ गे। भरि ठेहुन अंगना घरमे लगल रहै छै, कहियो झाड़ू बहारू नहि दै छै। खाली हमरे कहतै सब काज करौथ ने, सब काज करौथ ने। सब काज हमही करबै तऽ एकरा कथी लए लौने छै? आँय, सब काज हमरे से करबै छै। माँ गे माँ। आँय? एकदम तू ही करे छी ई गिरथाइत किया बैठल छो ओहिठमा के? हम की करबो? कहू तऽ। एकोटा काज नहि करै छौ। से तू- जहिया से मोबाइल देलही हाथ के, तहिया से भरि दिना मोबाइले पीछा रहै छौ, मोबाइले देखैत रहै छौ। हमरा कहतौ की की? जे की कहै छै, अंगना बहारि लिअ, घर बहारि लिअ, मसाला पीस के भनसा बनाउ, हमरा भूख लगल यऽ। सबटा नौकर जकाँ हमरा से काज कराओ। करनी धरनी तऽ बुढ़िया के छेबे नहि करे हन, आ साड़ी लेत साड़ी। आ जाय देलहुँ मर्दाबा के अंगना से, साड़ी तऽ छीने लेबे। अच्छा, साड़ी ले ले ले। देखिए। ले अब साड़ी जो से ले, देख, पसंद कर ले। साड़ी निकाल, और देखी तऽ ने बड़ साड़ी। साड़ी और तऽ बड़ चिकन छौ। हम जाइ छियौ, बुझली? एगो बढ़िआँ राखि साड़ी लेबै, देखा। पिन्हबै आ की कहै छै, मेला देखै लए जेबै। नीक साड़ी छै, बड़ नीक साड़ी और लौलक हमर बेटा, बड़ नीक साड़ी और लौलक। देखी। तीनटा साड़ी छै, तीन गो साड़ी छै। जेबै मेला देखै लए पीन के, बड सुन्दर साड़ी अछि। जेबै पीन के मेला देखबै। हैं, एहन साड़ी तू लेबही? ला ला साड़ी। हमरा लए लौलकै। साड़ी ला ना, लिहा। हमरा ले। दबाव पिन्है ला। नहि नहि। ला। हमरा लए। ला साड़ी, ला ला साड़ी। ओहिमे आब की करबै? आँय? सबटा साड़ी छीन के लऽ गेल। आँय? साड़ी आ हम से केहन के राखि लेलियै हँ। केहन के छीन लेलकै साड़ी? छिनबै नहि तऽ की? हाँ, अहाँके बाबूजी देने हमर रहै बाबूजी साड़ी। देना छै साड़ी, नहि तऽ नैहरा की? से आँय? लऽ के अयतहुँ तब ने। हँ, नैहरा से? नैहरा से किया? हमर घर किया वाला नहि आनि एलहुँ देलकै नैहरा की? से लऽ के? बाप आँय? के रुपया नहि रहै 10 साख साड़ी कथी देता। बाप बियाह कऽ देलकै इएह दुआरे सँ? बच्चा जन्मेलियै, पोसलियै, पाललियै, लिखेलियै, पढ़ेलियै, एखन साड़ियो से हम गेलियै। आँय, एखन साड़ियो कहलियै बुआ रे मुँह मेला के बंद देखै। कऽ लिअ, नहि तऽ अखने उठा कऽ लेब आन्हर के भगा देब। देखी कतेटा अंगना से भगा जबरदस्त देब। छै, कतेटा जबरदस्त जबरदस्त छै। आँय? आँय? चलू तऽ गै माय आगे अंगना से निकलू। गै बाहर फरर फरर भऽ गै गेल छै। देखी गै। जा भाग अंगना। गै, एकटा साड़ी नहि लेब हम एहन साड़ी, जाइ छी हम अपन। भर कथी लए छै? भर नहि छी कथी लए? आँय? गै माय। जेबै एम्हर? तोरा बोल बाप ना, के बोल घर छौ, हमर बाप निकल के ना ना घर की? से। हमर बाप के जो नहि निकल। साड़ी के छी। साड़ी लऽ के तोरा से जा, कन्हा छौ। जो जा। जो जा। बाप रे बाप, जा भाग। एहन नहि देखने छलियै गै। बाप रे बा, एक बोरा घास तऽ कए लेलियै, आब जाइ छियै घर। की कहू, हमर कनिया जे एकदम धिपले कोढ़ि यऽ, सब काम हमरे करऽ पड़ैए। बाबू दहेजके चक्करमे एहन कनिया कपारमे कऽ बोरि देलक से अङ्गना घरमे सब काम हमरे करऽ पड़ैए। माँ काम सेहो करै छै, अङ्गना घरके जतेक गार्जियन सब काम करै छै। ओ खाली मोबाइल लेलक हन आ वीडियो देखैमे नहि रहै छै, खाली कॉमेडी देखैमे नहि रहै छै हन, कोनो काम धन्धा करबे नहि करै छै हन। सबटा जुगनू आर छीन लेलक आ मारबो केलक, भगाइयो देलक। गै माय, गै माय गै, एहन बेटी पुतहु नहि देखने छलियै गै। गै माय, गै माय गै, कथी लए एते राज काज करै छियै? एगो साड़ी मांगलियै ताहि खातिर मारि कऽ भगा देलक घर से। गै माय, गै माय, गै माय, भगा देलक घर गै से। माय, माय गै माय। गै, की भेलो? किया कानै छी गै? किया कानै छी? की भेलो? अरे की भेलो, किया कानै छी, कह न। तोहर बंसिया साड़ी आनि देली। तोहर बंसिया छीन लेलकौ साड़ी। साड़िये खातिर मारि कानै के छी? भगा देलकौ तोहर बंसिया हमरा। कहलकौ निकल हमरा घर से। से कहलकौ? ई अते हेहर छै, ई केकरो कहल नहि मन रहै छै, केकरो जुत कथामे नहि रहै छै हन। बिहाये टाइम मे कहलो कनि दहेज नहि ले, कनि नीक कन्या कर। दहेज के चक्कर में तू ई कपार में आनि के बथा देली हमरो आ हमरो दुख हैया। सब काम हमरे करऽ पड़ैया, घर में जाके सुतल रहै छौ आ सब काम तोरा हमरा से करबाबै छौ। कह तो एकरो अथी ओकरा मन में विचार होइ छै कि बुढ़िया काम करै छै, हम केना घर में बैठ के सुतल छियै? सब चीज हमरा कतौ, घर बहार लिअ, अंगना बहार लिअ, सएह तू सोचही ने। मसाला पीस लिअ, से बुझी- बक्सा बनाउ। हमरा जे 3 गो बेटी रहे तऽ हम तीनो बेटी में दहेज नहि देलियै। ओ तऽ देलही ना। नहि देलियै दहेज तऽ अखन दहेज लेलियै तऽ तकर मतलब ओ सुतले रहतौ। अब की करबी जे होइ छै, कते कुत्ता वाना निकलि जाइ छै हन। कह तऽ अपने जे बहिन के जे हम दहेज देले हन तऽ ओ घर में नहि ठीक से छै, सास ससुर के नहि करे छै, सब काम धंधा नहि करे छै? नहि नहि। कह तऽ। ओते दहेज देली बहिन के आ ई तऽ केहन हमहूँ कुत्ता तऽ बनल छै? दहेज लेबै दुनिया में। ऐसे दहेज कह तऽ। उठि जाय वएह नीक, जे बेटी पुतोह साउस के एकदम पुतोह बना लै छै। चल उठ, अपना चल, चल। साउस बनि जाइ छै। नहि नहि जायब। चल ना, चल हम समझेबै। चल उठ, उठ, उठ। नहीं चल तऽ जायब। आइ जे हेतै आइ देखबै। नहीं, चल तोहर आइ बंसिया ओकरा हम घर से मारि निकालि पीट देबै। के चल भगा देलक। नहि, चल आना, चल आना, चल। नहीं नहीं। चल नहीं चल चल चल, हम घर से बड़ा उड़ान। चल चल आना, चल चल। हमरा मारि नहीं, गान पीट चुप, के चल। भगा देलकौ। चल ना, आइ ओकरो आइ हम बाप से हम आइ भेंट करा देबै। चल, ई केना हमरा माय के मारलकै हन, कह तऽ। साड़ी आन लियै ओकरे डबालक, एकरो हम साड़ी आन लियै हन। चल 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 आना, चल चल आना। ई केना के मारलकै हन, बुढ़िया के घर से निकालि देलकै हन, कह साड़ी तऽ। और छीन लेलकौ, मारि के भगा देलकौ हमरा। आरो घास रखै कहै छै चल, की चल। करतौ तोहर बेटा, तोहर बेटा की करतौ? देखिए मारि मालो के जाल के भगा सानी लगेने छै, कुट सानी लगेने छै। हाँ, कह केना माजल बैठल, पानि आरो देलकै हन एको रत्ती? कह तऽ, देखी तऽ। मारि पीट के भगा केहन देलकौ। कुत्ता बानर कपार में सटा सट गेल हन। हमरा एको मारि रति पीट के भगा केकरो देलकौ। भेरोसा नहि ने रखने छै, केकरो जुबान पर चढ़ा के रखने छै। लऽ कऽ किया एलियै? किया ने आबिये? ई लाठी जे अहाँ कहलियै बुढ़िया के मारे लए अहाँ रखने छलियै की? कहू बुढ़िया तऽ के हम भगा देलियै। बुढ़िया भगेबै अहाँ किया बुढ़िया के? झगड़ा करैया। आ बुढ़िया के भगेबै किया? बैठो, अहाँके समझाबै छी तऽ बैठो, बैठो तऽ। आ बुढ़िया के मारलियै कथी लए? मारलियै ना बुढ़िया के हम। हाँ। अथी भगा देलियै बुढ़िया। किया अहाँ घर से किया भगेबै? करै छै। अहाँ किया भगेलियै घर से? आ माँ के संग अहाँ एते काम किया करबाबै छियै? अहाँके मन मे एगो विचार है छियै, बुढ़िया खाली क अथी क झगड़ा करैत रहै छै। बुढ़िया किया झगड़ा करते हन? सब काम माइये करै छी, देखै छी माइये के करे, तऽ हमरा से अहाँ घास करबाबै छी। अहाँके मन मे नीक लगैया अथी? अहाँके बाप जे दहेजे देलक हन तऽ हमरे मार सब कुछ काम करबाबै के लेल, आ हमहूँ तऽ दहेज देलियै, 3 गो बहिन के हमहूँ बियाह केलियै। ओहो देखियौ सास ससुर के रानी के तरह रखने छै हन। एते झगड़ा लड़ाई नहि करै छै, घर मे बैठ के मोबाइल नहि चलाबै छै, एते वीडियो सब नहि देखै छै, एते कॉमेडी सब नहि देखै छै हन। जे अहाँ घर मे सुतल रहै छै आ माँ से सारा काम अहाँ करबाबै छियै हन, एगो तऽ अहाँके मन मे विचार यऽ, विचार होइया, लाज शरम ठीक लगैया? छै, आब आइ हाँ? दिनसँ नहि करबै माँ से लड़ाइ। ठीक छै, माँ के हम नीक से रखबै। हाँ, ठीक बुढ़िया छै, से माफी माँ। मांगू, चलू। गलती भऽ गेलनि। आ दियौ सॉरी। बुढ़िया के साड़ी आनि के घर से। साड़ी? साड़ी दियौ माँ के आनि के। जहिया जेतै तहिया ने देबै। अखने दियौ साड़ी, अखने आनि के दियौ। ओ पसंद से लेते, अखने सब अहाँके हम बाँटि दै छी साड़ी। जाउ अंदर, लेलहुँ साड़ी माँ के, दियौ साड़ी। नहीं लेबो बेटा साड़ी, हम साड़ी नहीं, नहीं, नहीं साड़ी ले लेबो। ले। साड़ी पिन्हबो तोहर बंसिया, हमरा साड़ी पिन्हबो तऽ घिसिया घिसिया मारतो। हम आब साड़ी नहि मारतो। नहीं पिन्हबो। हम समझा देलियै, बुझलिही? नहीं, छीन लेलकै दऽ दऽ ओकरे नहि सबटा मारबै साड़ी। माँ, ले पिन्ह। ले, तोरा से माफी मांगल को ना, आइ काल्हि से एना करते ना। साड़ी दही ओकरा। साड़ी लाओ, दियो माँ के साड़ी आनि के। ना ना। साड़ी कहाँ यऽ? एगो किया लेबै माँ के साड़ी? अहाँ दियौ ने माँ के, जे पसंद पड़ै छै अपन लए लेतै। दूगो हम पिन्हबै। दूगो चलू, अहाँ माँ के दऽ दियौ, माँ लए दियौ। माँ अहाँके अपने निकालि के देत हन, बुझलियै? माँ बहुत बड़ा होइ छै, माँ के दिल बहुत बड़ा हेतै। जे पसंद पड़त से गोरे अपन राखि लेत और जे अहाँके माँ के एगो हाँ साड़ी। ठीक, चलो चलो माँ, ना चलो साड़ी, चलू। चलू, दऽ देबै। माँ के दियौ रे, दियौ माँ ला साड़ी। ले माँ, साड़ी आनि के देलकै हन, जे तोरा पसंद पड़ै छौ से ले। 3 गो साड़ी पसंद कर छनि। ले। अपन जे पसंद होइ छनि से लैत आ मेला देखै लए जइहे। पैसा छनि ने? एहिमे से अहीं लऽ लिअ जे साड़ी लेब से। नहि, इएह लऽ ले। नहि बेटी नहि, पुतोह पसंद कर ले। ई नहि भेलै हाँ। जे साउस पहिले लऽ लेतै तऽ साउस नहि पहिले लैके चाही। हाँ। जब पुतोह लऽ लेतै जे हम ई साड़ी लेबै आ जे ओ छोड़ि देतै तब हम लऽ लेबै। समझलियै ना माँ के दिल कते बड़का छै, सासु कते दिल बड़का होइ छै? हाँ। ठीक छै वएह माँ, खातिर गलती अहाँ भऽ झगड़ा गेलै। करै छलियै आब हन आइ साड़िये दिनसँ नहि खातिर? करबनि कहू झगड़ा तऽ। लड़ाइ, आब नीकसँ रखबै। आ पहलिए जे अहाँ दए देने रहितियै तऽ ठीक कते छै, नीक चलै, रहितै। आब खा पी लीहे। लिअ साड़ी दियौ लिअ, माँ, अहाँ अहींके जे सब साड़ी साड़ी दऽ लेबै देबै। लऽ लिअ आ जे अहाँ कहबै जे हमरा जे ई दुनू हम लऽ लेबै, अहाँ अपना पसंद से साड़ी लऽ लिअ आ जे रहि जेतै से देखियौ। साड़ी हम लेबै। हम लऽ लै छियनि ई। ई साड़ी ले माँ के, ले माँ, तू साड़ी लए ले। अच्छा, ठीक छै। आब देखलेबै ने तू मेला ने? हँ, देखबै मेला। ठीक छै। आब देखबै मेला। ठीक छै। नीक छै साड़ी। ठीक। इहो साड़ी नीके छै। और अहाँ सबके ई हमर वीडियो अच्छा लगल हैत तऽ सब्सक्राइब करके जरूर जुड़ जाब, और ताकि सबसे पहले वीडियो देखे के लेल अहाँ बेल आइकन के अवश्य दबा दाब, और वीडियो के आगे शेयर और कमेंट में अवश्य बताब कि ई वीडियो अहाँ सबके कैसन लगल, ताकि और नया नया वीडियो हम अहाँ सब लोगन के बीच में आनैत रहब और देखायब। तऽ अहाँ सब एहि वीडियो के लाइक, कमेंट और शेयर जरूर कर दियौ।